सुनै छियै आँय की भेलन भेलन पानी पी लेलहुँ तब खाय लेलहुँ। खाय लेल नहि बनेलियै जे खाय लेल तब नहि बनेलियै हँ किया कतऽसँ बनेबन रोज रोज के ड्रामा जे होइ छनि घरमे से ई खानायो बनाय रोज रोज के ड्रामा है। हाँ तऽ तहन की कतऽसँ एतन घरमे जे हम दबन बना बना के हिनका सब खाय लेल बिलट गेलै सब सबटा बिलट गेलै सबटा बिला गेलै सबटा हम। हाँ कुत्ता मरि गेलन घरमे बुझलियै बोली जे टोटल बोलैत रहा बोली बोली हमर टोटल सनक होइ छै। हाँ कोइ कहै छथिन बेटा कमाइ धमाइ के लेल कतऽसँ देबन हम बना बना के खाइ लेल कथी कहियौ निकम्मा है तऽ हम की कहियौ तऽ हम कतऽसँ देबन चोरी कऽ कऽ दिहन माँगि कऽ दिहन बहुत गरीब जहाँ से हुए बुढ़वा जे किछु बनेबे करे तऽ नहि कुछो तऽ खिचड़ियो तऽ बनैती सब किछो नहि बनेलियै इहो सदत हमहूँ सदत मनसू सदत सब सदत जन ककरो परवाह एगो के चक्कर में सब सदत तहन की करबन जखन ककरो परवाहे नहि छै घर के। ये कोनो दिक्कत छै तऽ हमरा भोरे कहिती आ अभी जे 10-11 बजे में कहै छियै खाही लए आब हम बैठल छियै खाइ लए केहन अखन हमरा मन होइत तऽ कनि सोचियौ तऽ हिनकर जे मोन होइत हेतनि केहन एतऽ केओ खाए नहि लेलकै कोनो ई नहि भेलै अपने बना कऽ खा लेलियै आ हिनका कोई ठीक है कोई ठीक है बनाइयो खा लेने हो से तऽ दाते दिनकर बुझैत बनाबू तऽ बनाबू हमरा तऽ नहि तऽ अते जे आवाज दै छलियै तऽ कहितियै कि अखन नहि बनल खाय लए चलि जाउ। हमरा की पता एकदम से बैस गेलै तऽ हमरा की पता कि नहि बनल होतै हमर तऽ रोज के इएह ड्रामा है। हम आबै छियै सीधे बैठे छियै अहाँ पानी पी लै छियै। हां तऽ रोज रोज के इएह ड्रामा से हम अपने आप तंग आबि गेलहुँ बुझलक न। ये ज्यादा परेशानी आ दिक्कत है कुछ दिन अहाँ नैहर चलि जाउ बड हेडक लऽ के रहै छी अहाँ किया चलि जायब नैहर। हाँ नहीं जायब नैहर ठीक छै न सैद के मरि जायब। हां तऽ अपनो मरू पतिया हिनका सबके लगेबो दुनू कहै के मतलब एक जेहा ऑन पानि है बनाबू आ खा। इएह बात कहलियै ने बेटा के जे कहिया कमेबै खटेबै। हाँ तऽ कहै छै हमरा नहि कमाइ खटाइ के यऽ नहि कमाइ खटाइ छै तऽ नहि ये ओकरा तऽ समझाबे समझाबे बुढ़वा के बुझियो बाल दाइ हमर जिंदगी नर्क भऽ गेल बुझले न। आइ से समझाबै छी आब की करियै की करियै ओकरा हम मारि के तऽ फेर नहि सकै छी की करथिन कुमारे बार अब एगो बेटा है ओकरो मारि देबै। हाँ तो कुमारे बार में ना सहित के रखतथिन समझा के रखतथिन ककरो बेटी के गर्दन नहीं काटतथिन। कुमारो बार में बड़ नीक छलै नहीं कमाइ छलै हम मानै छलै लोके सब कहै गेलै कि बियाह शादी कऽ दह ककरो तब कहीं सुधरि ककरो गर्दन में ढोल बान्हि देथुन आ ककरो गर्दन काटि देथुन तऽ सुधरि जेतै। ये सुधरतै अब भी आवारागर्दी न करे है नहीं बहुते माय बाप के छै कथी तऽ की मतलब हम जबरदस्ती ओकरा कहै छै कतऽ दबन बना के कतऽ दबन कतऽ जतऽ से जुड़ै नहीं दबन बना के नहीं जुड़ै छै हमरा नहीं जुड़ै बता बता हम के बतेबै अखन जे ककरो हम कहिए कि नहीं बनल तऽ हमरे हिंदा तऽ अहाँ तऽ सीधे कहै छी कुछ हइबे नहीं। लेंगड़ा के दुकान से सामान आनने छलखिन पिछला महीना से देलखिन नहीं देलियै हन तब कोनो रोकि तऽ नहीं दे सामान जे सब आबे ओकर घरवाली हमरा काल्हि ओकरा टोकने छलै। हां काल्हि ओकरा हमरा की ने कल बाड़ी दुकाने के पैसा ला टोकने रहे। हां बाड़ी गेलहुँ तऽ की सब ने कहै छल हमरा। हां तऽ से हम ओकरा जाके कहि दै छियै कि अभी जे अभी दिक्कत चले जहिया तक होते देत जा पैसा होते एगो बात कहू जे दोसर लोग कते के बिन पुछतली दिक्कत चले छै की सिक्कत चले छै ये हम अपने बुझ रहल छी बुझलियै। आब ई होते कि बुढ़ारिया में आब हाथ गोड़ चलबे पड़तै और जते मेहनत करै से ज्यादा करे पड़तै लेकिन आबै है छोड़ा तऽ 9-6 करिए। हां तऽ से कहथुन ग से छोड़ा कहथुन केन कहै छथिन। हां कुछ के जे चलि जाइ है ने से आब आइ नहि बनेलियै आबै छै ने थारी भरि के खेत तहन बस भऽ गेल। हां ठीके के नहीं बनेलियै न बने नहीं है तऽ नहीं बनलै आबै दियौ तकर बादे होतै फैसला। हां आइ नहिए बनेबै रातिओमे नहि बनेबै देखै छियै सब हमरा साधे पर माथ भेलियै ने सब हमरा साथ के मारि मारै जाइ छै सुखा के तऽ आरो ओहो बेमारी कथी कहै जड़ि से उखड़ि जेतै और आबि जेतै बीमारी तेमारी टन दऽ एक रुपैआ पैसा नहि है जब मिलतै ने खेनाइ तखन ओहि के जे बीमारी धऽ लेत जाइ छै खाना खाय पर बता और लेनी के देनी भऽ और लेनी के देनी भऽ जेतै। ई सब जानै छै। हां दै छी खाना पड़ै छै खाना अरे जल्दी लागू केन गेलियै बमैक कऽ। हां जखन कहने रहो काम कऽ लेल तखन बौआ कतेक दिन कतेक दिन कथी कतेक दिन ओकरे पाट तू पढ़ लाटा साहिबी जे करै छै लाटा साहिबी आयरन करा के कपड़ा बड़ कम हुआ कथी भऽ गेल कपड़ो लता जे पहिरू हे लेकिन कपड़ा लता पहिर लिया 4 लाख कुछ सुन्नर सन खाना लागू अहाँ ये हमरा तऽ शक अइला है कि कोई जे कहते कि कनि 100-200 रुपया ला तऽ की कहते कि नहीं 100-200 रुपया दोसर के मस्त जेकर पहिले धारने छै तकर रहते तखन जे हम से नहि कहै छै दोस्त महिमे जे कोई मजाके मजाक कहि दे कि 100-200 ला एकरा खक देल दलिदर कोनो दोस्त महिम नहीं। बौआ खाना नहीं बनल घर में कुछ नहीं है ओ किछो नहीं छै। हां घर में सुड्डाह भऽ गेलै भऽ गेलै हमे के कते आनि के देने छियै घर में लगेने छियै सुड्डाह नहीं हेतै एकरा का कम बाजा के बुझलक ना कम में की बात बेटा के समझा दथुन। हमर दिमाग खराब भ रहल है। चली समझाबे समझते गेलियो आप कहिया कमेबी बियाह ओ शादी क देलियो तैयो देख रहल छी वएह रामा का टोला। हमेशा काम काम क कथि करबे कथि करबे पैसा लग कथि करबे मरबा पैसा लग खेते का कसो खेते का अते गो भोगला की लेबे अभी के दौर में सब किछ रुपये है बौआ। अब जना अब नहीं रुपया सब गोटा के हाथ पैर छ न सब गोटा कमा सब गोटा कमा। हां अपन अपन तोरा मन की तोर घर वाली जते कमाए त कथि कथि ओहो न बताइन देबी आ खाइ के पहिले मौगी सब नहीं कमाइ छै मौगी सब नहीं कमाइ छै खाली मन से। हां त मौगी में मौगी के एते कमाइ खाइ के सब छल त नहीं करता बियाह किया केलौ। हां ये अहाँ नहीं बहस करू सठिया गेलै सठिया गेलै। हां इहा सोची कि हमर बहु कमा कमा के दे हम बैठ के खाइ। हां तू सब कमा हम बैस के खाब हमरा काम में मन नहीं लगैया हमरा काम में मन नहीं लगैया। जय आब हम कछि नहीं बनते खाना नहीं बनले ना राइतो नहीं बनते काइलो नहीं सब घर नहीं बनाबो झगड़ा के घर नहीं बनाबो। ये झगड़ा के घर में खाना नहीं बनल नहीं नहीं खा ले नहीं बनते बने तो देख ना ना बने तो हां त के बाप छोड़ बाप बना ले और अपन नाना के बजा ले बनवा ले देख बना ले हमर नाना एते ना त ठीक छै कहि दै छी कतबो कुछ करे नहीं बनते खाना त नहीं अब आगे लके ढेर त सेहो देख ले।